ढेर दिन से सपोर्ट नहीं के मिलत का हिम्मत तोड़ दी, का हिम्मत तोड़ दी, तोड़ दी। ना, हिम्मत केना तोड़ देबी? बरू अगल बगल वाली के छाती के हार तोड़ दही। और एकटा बात, तोरा सपोर्ट नहीं मिले छौ तो तोहर समस्या छियौ। एना जे तू अगल बगल वाली के अते तानि के छाती में जे मारि देलही आ कुठाम में जे मरा जतियो, तोड़ दी, ओकर बाल बच्चा के के पालन पोषण करती? नमस्ते, नमस्कार, good morning, good afternoon, good evening. आई फेरो चल अपने सब गाड़ी सुपर डुपर हिट फनी रोस्ट लगे। अपने सब ई रोस्ट देख सीरियसली नहीं लाब, सिर्फ और सिर्फ मनोरंजन और मजाक लेल बनायल गेल छै। आइ हम रोस्ट करब सोनाली मंडल के, जे नया सॉन्ग आयल छै। हेलो गाइस, सपोर्ट कर दू। जिनकी आयल छै रोस्ट करै छी। तो अपने सब सीरियसली नहीं लेब, अन्यथा नहीं लेबै। सिर्फ और सिर्फ मनोरंजन और मजाक लेल बनायल गेल छै। चलो, एक शुरू करै छी। हमर बुदुर जी, अहाँ बड़ मोटा आ गेलियै। सोनम और सोनाली कोन चौकी के आटा खिएलक जे पेट फूलि गेल? क्या महीना के छै? अरे, कहना क्या चाहते हो? फूलल पेट। रोज करे वीडियो पोस्ट हो। अच्छा। तब नहीं मिलता सपोर्ट हो, तब नहीं मिलता सपोर्ट हो। ना, तू बड़ा झूठ बाजै छी। बैगन। तोहर हरेक वीडियो में हम सपोर्ट करे छियो। भए सकै छै दोसर आदमी नहीं सपोर्ट करे के कारण भए सकै छै। कारण की हेतै? ओहि सबके मोबाइल में एमबी ओरा गेल हेतै। टेंशन से हो बनी दूबरा हो, कुछ हो बनी दूबरा हो। नहीं नहीं, हमरा तू एकटा बात बता त, तू है अतेक टेंशन लै छी कथी ले जे अतेक दुबरा गेल छी? है है सब देखी त कते मोटाल छै। ढेर दिन से सपोर्ट नहीं के मिलत का हिम्मत तोड़ दी, हिम्मत तोड़ दी। ना, हिम्मत केना तोड़ देबी? बरू अगल बगल वाली के छाती के हार तोड़ दही। मेहनत करत पूरा टूट गइल दिलवा, मेहनत करत पूरा टूट गइल दिलवा। हौ तोरी के, तोरा कहै छलियो अतेक मेहनत नहीं कर, अतेक मेहनत नहीं कर, लेकिन आब तऽ तोर दिल टूटि गेलो। हई बर्तन सफा करे में कम मेहनत करे पड़े छै? हमर कॉपी कर कितना बढ़ गइल आगे हो, हमर कॉपी कर कितना बढ़ गइल आगे हो। हौ तऽ तोरा सबके ओरिजिनल कंटेंट रहै छौ। हई सब पहिले वीडियो पोस्ट केने छै, हई सब तऽ कॉपी करै छै ने। फूल है गुलाब के, सुगंध लीजिए। बात तो सही है। हम बेटी ही गरीब के, सपोर्ट कर दीजिए। नहीं, हम गरीब सबके सपोर्ट नहीं करबो। जो गरीब के हम सपोर्ट कर देबै आ गरीब सब जे धनिक भए जेतै, गरीब के नामो निशानी मेटा जेतै। एकटा बात हम कर सकै छी, हई बुदुर पासमान दिन पे दिन पहिले नियन गोर भेल जाइ छौ, बरु एकरा साउथ अफ्रीका हम पठा सकै छियौ। कर दीजिए। तो बस आइ के लेल एतबे छलै। बाकी दिन बाकी वीडियो सब आबिते रहता धरि लागी शुरू से लास्ट तक अपने देखलिए। वीडियो केहन लागल, अपन सलाह प्रतिक्रिया सेहो देब। एहि वीडियो सिर्फ और सिर्फ मनोरंजन और मजा के लेल बनायल गेल छै, तऽ अपने सब सीरियसली नहि लेबै। और सोनम सोनाली मंडल के गीत बहुत नीक छै। अपने सब जाके ओकर यूट्यूब चैनल पर जाके देखू और वीडियो के ज्यादा से ज्यादा सपोर्ट करू, हमरो सपोर्ट करू। चलू, धन्यवाद।